कुसुम झा एकटा कहावत पर वीडियो बनबै छी, अहाँ सब सुनै जाइ जाउ। एकटा गरीब छलखिन हेँ जे काज राज करै छलखिन हेँ, तऽ हुनकर कनिआँ की करथिन तऽ खाना बनबथिन तऽ पहिले अपने खा लेथिन आ बादमे घरवलाके सङ्गे खाथिन। घरवला की करथिन, एकटा रोटीमे सँ आधा रोटी कनिआँके दऽ देथिन आ फेर अपने। ई घरवला देखलखिन बहुत दिने, तऽ कहथिन कि जे घरवाली मोटायल जाइए, हम लटल जाइ छी। एक दिन केलथि कि तऽ कोठी तरमे नुका गेलथि आ नुका कऽ की केलखिन तऽ देखलखिन। तऽ कनिआँ की केलखिन तऽ रोटी पहिले बनेलखिन आ ओहिमे सँ अपन रोटी लऽ कऽ खा लेलथि। फेर घरवला एलखिन तऽ ओहियोमे सँ आधा रोटी तोड़ि कऽ दऽ देलखिन, तऽ देख लेलखिन। आ बाध दिस जे जाइत रहथि तऽ एकटा गदहाके देखलखिन खरहीमे, आ एकटा फतिङ्गी हाथमे पकड़ने रहै। तऽ एलखिन घरपर तऽ कनिआँके कहलखिन, घरहीमे देखलहुँ थापड़ थुप्पड़ आ खरहीमे देखलहुँ गदहङ्ग, आ नीन्द कहै जे निनिया आबे एमरीक बार फतङ्ग। एना कऽ खोललखिन, फतङ्ग उड़ि गेलै। आब घरवाली सबके कहने गुरैन जे हमर घरवला तऽ अगर जानी जनै छै, अगर जानी जनै छै। एहन संजोग भेलै कि एगोटाके रहनि ओ गदहा हेरा गेल। तऽ एलखिन तऽ ओ कहलखिन कि अगर जानी जनी छै तऽ कनि हमरा कहतऽ। तऽ कहलकै, घड़ीमे देखलहुँ थापड़ थुप्पड़, खड़ीमे देखलहुँ गदंग, आ नीन्द कहै जे निनिया आबे एमरीक बार। ई बात जे कहलखिन तऽ गेलथि खरहीमे देखऽ लए, तऽ गेलखिन तऽ हुनका भेट गेलनि गदहा। जहन भेट गेलनि गदहा तऽ ओ की केलथि, राजाके हेरा गेलनि सोना चाँदी। तऽ ओ कहलखिन कि जे बाप रे बाप, से के जने के जने। तऽ ओ कहलखिन फलाँ आदमी जनै छथिन, अगर जानी जनै छथिन से हुनका लग जाउ। तऽ कहलखिन, रहू से तू हमरा ई गहना भेटा दे आ नहि तऽ तोरा हम अथी करबो, मारबो पिटबो। आब ओकरा तऽ डर सन्हिया गेलै, हम तऽ जनै छी किछो नहि, हम तऽ तुक्का मारै छी, जे हँ तुक्का मारलहुँ हेँ आ सही भऽ गेलैए। तऽ आब हमरा सब पूछऽ लागल हेँ। तऽ कहलकै, अच्छे मालिक, से अथी देखै छी। तऽ रातिमे सुतल रहए तहन ओ पढ़ै, घड़ीमे देखलहुँ थापड़ थुप्पड़ आ घड़ीमे देखलहुँ गदहङ्ग, आ नीन्द कहै जे निनिया आबे एमरीके पार फटक। ओ चोरेने जे रहै से निनिया नामके हुनके काज करै छै निनियाके, ओ सुनि गेलै। ओ सुनलकै तऽ कहलकै कि बाप रे बा, एमरीके बार फतंग मारिए देत बुझाइए। आ ओ तऽ अपना डरे कहथिन कि जे एमरीके बार फतंग एहिबेर बुझाइ हमरा खतमे कऽ देत कि की कऽ देत राजा, नहि भेटतै। तऽ ओ आबिकऽ निनिया कहलखिन कि निनिया नामके जे चोरनिया रहै ओ आबिकऽ कहलखिन, रहू से एना एना बात छै, से हम से तोरा दऽ दै छियौ, से आ तू राजाके हमर नाम नहि कहियौ। कहलकै अच्छे। ओ आनि कऽ हुनका दऽ देलकनि गहना सब। ओ जाकऽ राजाके देबऽ गेलखिन, देलखिन, तहन राजा हुनका ढेर सारा इनाम सब देलकनि। तऽ कखनो तुक्को मारै छै, ओ सही निकलि जाइ छै, तऽ ओकरा सब कहै छै, हँ बड्ड जनै छै, बड्ड जनै छै, बड्ड बुझै छै, बड्ड नीक छै वला बात। केहन लागल ई कॉमेडी से कनि कहब।